प्रणाम मिथिला। मिथिलाके भोजन थाली सीरीजके साथ फेरसँ हाजिर छी, जाहिमे आइ बना रहल छी सजमनिवला कढ़ी बड़ी। तऽ चलू, सबसँ पहिले सजमनिके जे छै कद्दूकससँ घसि लेलियै, ओकर पानि निचोड़ि लेलियै। निचोड़लाके बादमे ओकरा एकटा बर्तनमे राखि देलियै। एम्हर लहसुन, आदि, हरियर मिरचाइ, एकरा जे छै से या तऽ अहाँके पास कुचना हुए तऽ ओहिमे कुचि लेब, नहि तऽ हम ग्राइंडरमे कुचलहुँ हेँ ताहि दुआरे। तकर बाद एहिमे जे छै से नून, हरदि आओर कनि जमाइन दऽ कऽ आओर बेसन धऽ कऽ मिला लेबै। ई कढ़ी बड़ी जे छै बहुत ही अलग टाइपके टेस्ट लागै छै आओर बहुत लोकके तऽ पते नहि चलतनि जे सजमनिके कढ़ी बड़ी छै। अहाँ आसानीसँ जे छै से एकरा ककरो भी घरमे अगर बच्चासभ सजमनि ईसभ नहि खाइ छै, ओकरा सबके खुआ सकै छी। बहुत ही चहटगर आओर सेहतके लेल फायदेमन्द होइ छै। एम्हर ओकरा सहि लेब, एम्हर बेसनमे पानि दऽ कऽ जे छै से कनि मिक्सरमे चला लेब, जाहिसँ फेँटऽ नहि पड़त। ई अपनासभ कढ़ीके जे झोर होइए ताहि लेल तैयार करबै। एम्हर देखियौ, सभटाके सानि लेलियैए सजमनिवलामे धऽ कऽ। ओकर बादमे एकरा जे छै से जे ओकर पकौड़ा कहियौ या जे भी बड़ी कहियौ, तकरा एम्हर छानि लै छी। एकरा हम छानि रहल छी रिफाइन ऑइलमे। जहन सभटाके छानि लेबै, ई जे कढ़ीके लेल जे अथी बड़ी अइ तकर बादमे एम्हर दहीके जे छै से एगो बर्तनमे कनि दही लऽ लेबै, जेनाकि हमरा लागैए 4-5 चम्मचके बराबर। ओकरा सेहो मिक्सरमे मिला लेबै। एम्हर जे छै से जाहि बर्तनमे पकौड़ा लए सनने छलहुँ हेँ, तही बर्तनमे बेसनके जे मिक्सरमे चलेलहुँ हेँ से आओर दही धऽ कऽ कात कऽ कऽ कनि देर राखि देबै आओर ओहिमे किछु नहि देबयके छै। एम्हर एकटा लोहिया चढ़ा कऽ ओहिमे जीरके फोरन आओर हींग धऽ देबै। ओहि सङ्गे लहसुन अदरकके जे ओ जे देखने छलियै, थकुचलवला जे पेस्ट छलै से लेलियैए, कुचरलवला, ओकरा दऽ देबै। तकर बादमे एकटा प्याज काटि कऽ देबै। ओहिसँ की छै, झोर जे छै ने गढ़गर लागै छै खायमे, तऽ बहुत नीक स्वाद आबै छै। जहन ईसभ भुजा जेतै तऽ बारी बारी से एहिमे मसाला सब खसा देबै, जे रेगुलर मसाला छै, हल्दी पाउडर, ओकर बाद मिर्ची पाउडर आओर कनि धनिया पाउडर, सङ्गमे कश्मीरी लाल मिर्च आओर ओहिके सङ्गे कनि गरम मसाला। गरम मसालाके कढ़ीमे बहुत नीक स्वाद आबै छै, मसलगर टाइपके एकदम लागत। तऽ ईसब जहन मसाला भुजा जेतै, तहन जे छै से एहिमे अपना सब ओ जे घोल तैयार कऽ के रखने छलहुँ, जाहिमे बेसन, दही आओर पानिवला सिर्फ घोल छलै, कोनो भी मसाला नहि छै, एकरा खसा देबै आओर एकरा लगातार चलाबऽके। आओर एकटा चीज ध्यानमे राखब, बहुत लोक कहै छथिन जे हुनकर सबके कढ़ी फाटि जाइ छनि, तऽ ओहिके लेल ई छै जे दहीके नॉर्मल कऽ कऽ अपना सबके जे छै से, बहुत लोक फेँट कऽ दै छथिन, हम सीधा मिक्सरमे चला लेलियै, किएकि भोरमे कनि टाइम कम रहै छै, ताहि दुआरे ओहिसँ आसान भऽ जाइ छै। तऽ ओकरा दहीके जे छै से ठण्डा नहि देबै, नॉर्मल कऽ लेब। तकर बाद एहिमे कनि धनिया पत्ता हम खसा रहल छी। जहन अहाँके लागत कि कढ़ी एकदम खौल गेलै, तैयार भऽ गेलै, तहन एहिमे लास्टमे नून खसेबै। आओर नून खसेलाके बाद जे छै से जहन देख लेबै कि हमर लागत कि कढ़ी रेडी भऽ गेल छै आब, तहन नून खसाबऽके छै। ओहिसँ नहि फाटै छै दही। कढ़ीके एकटा इएह सबसँ बड़का नुस्खा छै। अहाँ कतबो गाढ़ कढ़ी बनेबो, अगर उतारऽ टाइममे जहन लास्टमे अहाँ ओहिमे नून देबै ने, तऽ अहाँके कढ़ी जौके तौ रहत आओर फाटत नहि आओर एकदम मलाइदार कढ़ी तैयार हैत, जेनाकि अहाँ सब देख रहल छियै जे मलाइदार सनके लागै छै। आब एहिमे जे छलैए सजमनिवला जे अथी छै, पकौड़ा बड़ी छै, से एहिमे खसा देबै। ई खसेलाके बादमे जे छै से 1 मिनट बेसी नहि पकाबऽके, कियाकि अपना सब नून देलियै एखने, आओर कनि मिला देबै, कियाकि सजमनिवला तऽ ऑलरेडी तराए गेल छै। तऽ जहने कनि देर रहतै झोरमे तऽ ओ अपने आप सिद्ध भऽ जेतै। आओर अहाँ कनि एकरा हल्का सा, मतलब नॉर्मल पतला ही, जेना एखन टेक्सचर छै तेहने उतारब, जाहिसँ कि उतारलाके बाद ई गाढ़ भऽ जेतै। अहाँ सबके जते गाढ़ या पातर खायके हुए, अपना अकॉर्डिंग झोरके कम बढ़ा घटा सकै छी। हमरा हालाँकि ई जे पकौड़ावला कढ़ी होइ छै, ओकर कनि गाढ़वला नीक लागै, जेना पंजाबी सबके कढ़ी होइ छै, ओसब कनि गढ़गर खाइ छै, तेहन हमरा नीक लागैए। ई रोटी या भात, अहाँ कोनो चीजके साथ खा सकै छी। तऽ देखियौ, कढ़ी हमर तैयार भऽ गेलै। आब थाली लगा लै छी आसानसँ। तऽ आओर थालीमे जे छै से बस छलै भात, कढ़ी आओर भुजिया तऽ बनबे करै छै। अपना सबके मिथिलाञ्चलमे जहन भी बड़ी भात बनाबै छियै, तऽ ओहि सङ्गे किछो ने किछो भुजिया बनेबे करै छी। हालाँकि जरूरत नहि पड़ै छै, लेकिन जेना लागैत रहै छै इनकम्प्लीट छै, तऽ बीचमे हम भात लगा देलियै। आइ थाली कनि दोसर टाइपके सजा रहल छी। आओर ओकर बादमे एक तरफमे जे छै से केलाके भुजिया हम बनेने छलहुँ हेँ। तऽ केलाके भुजिया बहुत नीक लागै छै कॉम्बिनेशन सेहो एहिके साथे। आओर तकर बाद बड़ी। अहाँ सब देख लिअ, कढ़ी बड़ी जे अइ से कते मलाइदार बनि कऽ तैयार भेल आओर एकदम भी फाटल नहि। तऽ अहाँ सबके वीडियो नीक लागल तऽ वीडियोके शेयर कऽ कऽ पेजके फॉलो करब। यूट्यूब पर देख रहल छी, चैनल सब्सक्राइब कऽ लेब। जय मिथिला।